खो खो। है तू केला खाइ छै? आय हम अपन बकरी ला आनलियै खाइ ला। ए खाइ है, मुहे नहीं चलेबो तोहर, तोहर मुहे नहीं चलेबो। जल्दी जल्दी खो ओकरा से, जल्दी जल्दी खो खो खो, जल्दी खो। खा लेलकै केना एते जल्दी खा लेली तू? आय ओते बड़का गाछी पर चढ़ कऽ हम आनि देली ओ खाइ ला आ तू एके रत्ती में खा लेली। एते पत्ता रखने छली कनिया। सब खा। हाँ माय, कतऽ गेल छलियै गे बुढ़िया? हे घूमते घूमते एनाहिते गेल, चलि गेलियै गोइठा अङ्गनामे आ गोइठाके देखलियै यऽ दुनू प्राणीके कते बढ़िआँ घरवलाके जाँतै छलैया से की कहियै। ओकरा जरे झगड़ा भेल छलै ने, केना गेल हिया? कह गेल छलियै से हमर पुतोहु बढ़िआँ हब, हमर पुतोहु साग नहि तोड़लकै, झगड़ा करऽ गेल छलियै। ए से सब कहे गेल कहलियै छलियै? हमर पुतोहु बड़ लक्ष्मीनिया है, हमर पुतोहु एफएन वाली बड़ बढ़िआँ हब, तू इल्जाम नहि लगो। झगड़ा करऽ गेल छलियै या? झगड़ा नहि केलियै? केलियै या। आ तब गोर लागऽ लगलैया आ तब दुनूके देखलियै कते बढ़िआँ जाँतै छलियै घरवलाके। हाँ। बुझलऽ? तब हम की कहलियै से है हाथ लऽ कऽ नहि जतो, हाँ, गोर लऽ कऽ जतो। के दैया तऽ की भेलैया? तो गोर लऽ कऽ जातऽ लगलैया। ये my, हमर माय कहै छै जे घरवला के गोर से नहि जातेला आ धोको से जे गोर लागि जाय तऽ ओकरा गोर लागि लिएला। हाँ। हाँ। तू संस्कारी छा, तोर माय संस्कारी हो। हाँ। एहने संस्कार में तऽ हम ओकरा कहली तऽ ओ जाँतऽ लगलै। हम कहलियै जाँति दिअ, गोर लागि लिअ। ए से कहलियै या? हाँ। हम तऽ नहि जोतबी अपन घरवला के गोर लऽ कऽ। हाँ। नहि केला जतबा। हाँ। तेल लऽ कऽ जाँति दिअ हमरा बेटाके। हाथ से जाइत देबै? हाँ, हाथ लऽ कऽ, तेल लऽ कऽ। हाँ, घरवला भगवान होइ छै। हाँ, जाइ छियो। हमहूँ जेबै। चल। चलू। आ पटकिया नहीं हमरा। चलू ने। देखी, चल कनिया। हाँ माय। हम जाइ छी खेते। जाउ, हम तऽ देखना ही नहीं छियै, नहीं तऽ हमहूँ चलती। तहूँ जेबा? हाँ, चलू ना, हमहूँ देख लेब हमर खेत कतऽ हवा। हाँ तऽ देख के चाही ने, अपन संपत्ति नहीं देखते तऽ। हाँ। तू तऽ जेबे करबा, छोटकियो के लऽ लै छियै ने। ठीक है, लऽ लियौ। छोटकी। कथी माय? खेते जाइ छियै, तहूँ चला, इहो कनिया जाइए। ई हम कथी करे जाउ? देखी हे, जो अपन खेत देखने रहबो तब ने काल्हि गुआ छाउर लऽ कऽ जायबा। आँय, कनि सागो तोड़ऽ जायबा, घुमू टहलू जायबा। हाँ, नहीं तऽ कहि दिया ही जे तोही चोरेने छै साग। हाँ। हाँ ओती माय, चलू। चल। चलू। जय सिया राम। ऐ चलू, मूड़ी पर नुआ के धरतै? मूड़ी पर नुआ धर। चलू। तो कथी तू? तू धरा। ई हम कथी धरू? देखो एकर धंधा है, लोग सब की कहते से कर पुतोहु ओनाहिते मथुओ घरा नहीं देने है। हैं हे भगवान माय, ये हम पढ़ल लिखल छी तऽ हमहूँ नुआ धरू मुड़ी पर? हाँ माय, ई पढ़ुआ कनिया है आ पढ़ुआ कनिया सबके ई कथी कहै छै ओकरा, सटाइल होइ है, सटाइल। ये कथी तो सटाइल? ये भैंसुर उसुर तऽ बुझबे न करैत रहै छै। आँय तू जा। हाँ। ओना नहीं जाते, हमरा सब पड़ोसिया सुन हंसत से पुतोह के उदाम छोड़ देने है। ई हम नहीं रखब मुड़ी पर नुआ। हमर घर वाला लग चल जाता आ बतियाए लगतो सैठ क। तब तोरा लेखन हम मूर्ख थोड़े छी, गवार कहाँ के। हमर माय कही है जे भैंसुर आ ससुर के परछाइयो से दूर रहे के चाही आ तू सैठ सैठ के ही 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 करैत रहै छै। गे पागल, तोरा लेखन हम गवार थोड़े छी जे ससुर गे तू भैंसुर ही हेबे पागल। तऽ पढ़ल लिखल लोक एहन संस्कार में रहते? संस्कार तऽ तोरा हेबे ने करतो, पढ़ल लिखल कोन काम देलको? आँय। ओ तऽ देखी तऽ जे है संस्कार से संस्कार में ओ संस्कार होइ छै। पढ़ल लिखल के कोन संस्कार होइ छै? आँय, नहि जेबै तऽ नहि जो, हम दुनू गोरा जाइ छी। चल। चलू माँ। रुकू ने माय, हमहूँ जबी तऽ। तऽ मुड़ी झाँप। बाप रे, मुड़िए झाँके पड़ते, हम झाँक लै छी। जा। लेकिन हमहूँ देखबी अब केनी केनी खेती, हमरो तऽ संपत्ति। हाँ चल। लू। चल, जय सिया राम, जय सिया राम, जय सिया राम। ए my. हाँ। ए कोला में कला ने कथू बोले छी? हे बोले छियै नहि, ओ बजलै नहीं, उ बजले। ये माय, एकरा तऽ जानकारिये ना है जे ई कोला कहियो हो ही नहीं सकैया। ए ओइ लागी तू कहला कि हम उ लेबै। ए हमर घर वाला बड़का है, ओई के लागी बड़का कोला हम ले लिया, आ तोहर घर वाला छोट हो। हाँ। तो छोटका कोला दे। आ हाँ, जनता अभी ले लेला है। हाँ। हाँ, आबे दो समय, कोन कथी ले छी से देखबो। हाँ, हम चल, देखबो ना। जत्ता तत्ता झगड़ा बहुत तोरी। कते दूर जाइ छी? वाह है एगो खेत। सब बथुआ सब तोड़ लेले घोसिया के बेटी सब, सरसों खा गेल हो। देखी। बेटखौकी के पोती सब बेटखौकी से सब साग तोड़ के लऽ गेल, बेटवा दाही के बेटी सब सैखौकी सब। हाँ। देखियौ तऽ कते सब मुड़ी खोचि देल हवे, सरसों के सब गहूम धान घुमि देल हवे बेटखौकी के पोती सब। तो झूठे के गरियाबैत रहै छौ। झूठे के गरीब से आके देखियौ तऽ खेत में। तू अपने तोड़ लेले होयबा। बुढ़बो मर्दवा से भरि दिना से दारू पिए में रहै छै, हवा नहि लागि जेतै बुढ़बो के। ए तो कैला की हट घड़ी गरियाबैत रहै छौ? खेत ले कोनी नहि घुमि के अबै हवे। नहि तऽ एकटा बात कहू तऽ हेमंती, अहाँ आबै छै खाली खेत? हाँ। हम नहि आबै छियै? हम ऐसे साँझो एहने दस आबै छै खेत के। साँझो में आयल रहियै देखै लए, भोरो में एलियै देखै लए। आब देखबै तोरे बाली के तब ने कुछो कहबै। ओहि दिन एनाहिते हमरा पुतहु के बेइज्जत कऽ देलक। तू ओते गाड़ी केला दै छी? गाड़ी नहि देबै, खेत के दशा कऽ देले हवे। गे तू बड़ बंठी संठी एक नंबर के छै। बंसी संठी छी तऽ हम अपना घर वाला लागै छी ने। ए, अहाँ छी पछा तऽ अपना घर वाला लागै छी। हँ चुप, बड तू नमहरी बजै छै। ए, कथी चुप? ए, गोइठा। कथी चुप करै छी अहाँ? हे गोइठा, अपना हाँ, घर भौजी। वाली के सम्हारा, एक नंबर के हो, एक मुट्ठी के मौगी ना हो। छोड़ि दियौ, नहि गारि पड़ू, भौजी छियै। अबे- भौजी आ भौजा, हमे तऽ हम कथी करू भौजी आ भौजा के? आब एक दिना तोड़िए लेलकै तऽ की भए गेलै, छोड़ि दियौ। है हम तोड़ने छियौ कहता। तऽ खेत तोड़ले है। हँ चुप, हम चुप तोड़ने करै छियौ छी। कहाँ दुनू। तू तऽ एक नंबर के नंगटी नीचे। ई कोढ़ी आखिर कथी मे कहियो भी लखवा। फेर हमरा गारि पड़ै छै? गारि नहि पड़ू। कहियो नहि पड़ू। अहाँ खा लै छियै भरि थारी आ सुतल रहै छियै घरमे। सुतल रहै खेत छियै। खोला से कोइ मतलबे नहि अछि अहाँके। मतलब नहि तऽ उठै छै खेत के रौना। कए बेर आबै छियै देखै लए? बेसी बोलले हमरा लए। बेसी अहूँ नहि बाजू। देखली तू? हाँ।